एना कर। हमर बाप जे छै ने 5 बीघा छपका जेना 5 बीघा 10 बीघा 25 बीघा खेत है 25 बीघा खेत छै। मुँह क्या बिछाबै, मुँह क्या बिछाना छै, बिछाना छै। कहै छै धान सब तऽ बाप पुरखा से हार रहै छै, बाप पुरखा के इएह ने कमा खा, इएह कमा खा लै छै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। कहै छियै बूढ़ भेलियै, हमरा बुते नहि हेतै छपल पपल, तैयो हमरा बूढ़ोमे हाड़मे फाड़ पिटतै। कहै के हारि गेलियै, हमरा बुते हेतै छपल, हाथ गोड़ दिने हम काटि लेबै। कहैत रहै छियै नहि हेतै छपल। ई कोन घर के जन लाबि लेलहुँ आ पुतोह तुतोह। तो कथी लबै छै तिनका धान सब दिन नहि हेतै। हमरे पे लागल रहबी तू। हमरा पे लागल तऽ ककरा पे लागल रहबै? ई कोन कहाँ घर के बेटी लाबि लेलियै नहि लाबि लेलियै तकर ठेकान नहि छै। चुपचाप धान सब दिन से हेतै ने कि नहि? आबो हम बुढ़ऊ में करिते रहबै। आबो बूढ़ा में करते रहबै, खाइ छै तऽ नते छै, अतऽ तऽ पेटे ने भर छै, नते खाइ छथिन। के अच्छा, बि नहि छै। के बिना खेने छै? तब तीन तीन टाइम चारि चारि टाइम खाइ छै। कहै छियै हमरा बुते छपल नहि हेतै, हाथ काटि लेबै दिने, तऽ तोही सब दिना हमर पाछू आगू करैत रहिह। कथी लए करबन छै? कते छपबै? बूढ़ लोक के जतबे पावर रहतै ततबे ने करबै। आब बूढ़ लोक हेतै ने, आब पेट छै। पेट लोक पेट ककरा ने रहै छै? चुपचाप छ ने। नैहरो में इएह सब देखने छलियै। चुपचाप धान सब ने बेसी नहि बोल। कहबै तऽ मारैये लए छूटैत रहै छै। अखनी तक कोइ ने पुतोह के मारने हेतै। आ पुतोह एहन खिसिया जे जे हमरा टटिया गेल, जान मारि देल। हाथ पकड़ो तो, हाथ हाथ पकड़ो ना। एहन के मारि के करे दे का? उठत जल्दी, थोड़ा जल्दी। नहि होइ छै। तऽ हमरा कतौ दादा जी तऽ पथारिया में रहै छै रसगुल्ला ना। हमरा पर लागल छै। जल्दी हो। तोरा बाप एना काम करे छौ नैहरा में? हाँ, एना करे। तोरा बाप लग करिया नहि छै। हमरा से काम करा के कौन कह दे? जाके चुप चावल के छपत नहि तऽ हमरा तऽ मिर्गी नहि चढ़ाबै। खाय टाइम में कहबे नहि करतै। एक चूरू दूध बुढ़वा के बेचिए के दए दै छी। तऽ सादा दूध पुतोह खाइ छै। एक लोहिया के भैंस लगै छै। एक लोहिया के भैंस लगै छै? भैंस के खिबै छै तब ने लोहिया के लगबै छै। एक लोहिया के लगै छै, सुर सुर देने जाइत रहै। अरे इनका नहि दै छियै, नहि दै छियै। कपार में चोट लागतै, एहन के मारतै लोक। भागिए तन के करिए तऽ हंस लागतै कथी ने। दाँत छै सेहो टूटि जेतै तऽ भुजा खायल हेतै? भुजा खायल हेतै ने। करै छै ना कर। चुपचाप धान कर। धान हमरा बुझे नहि। अपने से मुँह चुप कऽ के धान छपो, चुपचाप धान छपो आ हाथ में से हला नहि करतौ बोलो से। कोन कहाँ नरहेल खानदान के लाबि लेलहुँ पुतोह, दुनिया में हमरा कतहु जेना नहि भेटलै। की चलन पीछू न छल। कथी कहलखिन या? आँय? कहाँ किछो कहै छै। कथी कहलखिन या? अखनी किनका ला हमर बाप करिया नहि छै? अखनी देख, पान थगड़ा थक एक दिन आबै छै। सब दिना से हरा बनिहार छै तोहर बाप। हरिया हमरा आर के ई तऽ बड़ खेत, बड़ गिरात वाला खेत। ई 50 बीघा खेत छै एकरा, 50 बीघा। बाप हमरा बाप से अथी कर दियौ। बाप के नाम हमर बाप जे छै ने 5 बीघा छपका जेना 5 बीघा 10 बीघा 25 बीघा खेत है 25 बीघा खेत छै। मुँह क्या बिछाबै, मुँह क्या बिछाना छै, बिछाना छै। कहै छै धान सब तऽ बाप पुरखा से हार रहै छै। बाप पुरखा के इएह ने कमा खा, इएह कमा खा लै छै। दोसर बाबू बान मारे मारे खाय पिए ले जा जा दे जा डग महिला खरसू। एते के खाइ छै? अब बुढ़वा के दे एकरा दिन आ कहते गरीब अनाज वाले जगह दे दे। कोन नल चागर गेलै छौड़ा, कतऽ गेलै नहि गेलै, अखनी तक नहि आबै छै। जाबै एतै एतै ताबै तक मने हमरा सटा के चटनी बना। कतऽ गेलै? एक भोर बुढ़बा उठलै, 12 1 बजि गेलै। भैया आगो हमर बुढ़बो के देखली कतौ गो? खेत दिसन। खेत दिसन गेला। अरे तोरी माँ, आइ तऽ नहि मानतै तब उगो, तब तऽ लड़ाइ तड़ाइ ने करऽ लगे खेत मे के। तऽ बुढ़बा के नहि होइ छै काम कयल। बुढ़बा छै महाप्रेम सूद, आइ जानी जाइ छै महा एकदम मुँह छूटल। कहलहुँ ठीक छै, मारि ने कए लेना है, जा दे, हम जाइ छौ, अखनी नहि रुकबो हम। जनम के चूक भेलू। बापे पुरखा लग। ई दशा है। काम कर रह गया। ककरो गाम में पुतोह नहीं मारे छै। बाप पुरखा। हमरा मारि के की भेलो गो? के कहलको तोरा खेत आबै ला इतना लोहा ढारे ला कथी लिए की भेलो कहता अब बोझ ने कानबे कर खाली तू। ककरा को हमरा कभी कभी कर टोला पर लोग के कभी मर चुप ना गो। कथी ला कानै छी, कथी ला तू कानै छी से कह ना हमरा। आब हमरा जमान जगह चौपड़े। तोरा के कहलको छो वाला आबै ला खेत से कहता? चौपै ले गेलियै मारि के। बुढ़ारी में घी ढारी करैत रहै छै, बुढ़ारी में घी ढारी। ए आब तू धन कमेबही, तोरा बतिया हेतौ धन कमायल। मारि के दूर कए देल, हमरा नहि छपै छी तऽ। के मारलको? बाजार वाली? बाजार वाली मार। ओकरो देखै छै अपने ओहो सुर में कानै छै। ए की भेलौ? हँ, कथी ला लड़ाई झगड़ा खेत में? अरे की आवे धान से बोले आज हर बार का छोड़ बाप पुरखा सबका हाथ उठबे लगे यार। बाप पुरखा के नाम ला लेलको तऽ लड़ाइये चल कर सबके उठना लगे छै, कम काल ता सबके पर कथि लोग गार पर दिया। मारली ओकरा से? हम के मारब जे। तऽ तोरा की भेलौ, तू कानै छी? गार पर होते ना मार कान में त। ओकरा तऽ लोक मारै छै तब कानै छै। कोई व्यवहार सबटा खेत में कानै छै। जते धान नहि छोड़तै तते आँखि से हर हर लोर खसबैया, आँखि से हर हर लोर खसबैया। ककरा कहबै दिल बाबू गे के पतिएतै हमरा? हे या बूढ़ भेलही तू, अपन होश अपना नहि करबही, एकटा बात सहबी नहि, एकटा दुख नहि सहबी, एक रति कम नहि सुनबही, एक रति कम नहि देखबही। आ बूढ़ भेलही, आँखि खड़ा करै छी आ कान खड़ा करै छी तऽ बेटा पुतोह से तोरा बनतौ? हमरे गलती भेलै बुझै छी, ककरा कहबै हम जे तू जतने सकै छी ततने कर, नहि मन होइ छौ नहि कर, अपन घरमे बैठल रह। हम की करबै तऽ? हमरा तऽ मारि के करबाबै। मारि के करबाबै छै। आब घर पर अभी बैठल से नहि होइ छौ। आब हमरा मन से कामे करी के। काम करे ला फिर फिर करैत रहै छै, लुच लुच करैत रहै छै। बाद ये तो ओकरा मारली कानै छै बाजार वाली मारबै के। हमे ओकरा से हम सकै वाला छियै जे हम तब ओकरा मारबै। की भेलै ओते कानै छै हुचक हुचक? चौरी पर सागल लोग सबसे बुझलै टटिया के बूटी में मुंह रगड़ के हर हर खून जाइए। हाँ, उ बड़ी बखनार छै ससुर के जते मारे ला। मारले। तो काल से नहीं काम करे ला, हमरो के अपने करबै। बड़ बढ़िया। ए देखो। देखो के कदल गेली एहन के मारली। हमरा मारल बुढ़वा के, हमरा अपने मारल, हमरा मारल कोन? बुढ़बे मारलक? हां। हां। जय। हमरा मारलो। बूढ़ छलै, एक रति मारबे खेलके, बाप मारे छलै तऽ नहि सही छली। हमर बाप कियो ने मारलक हमरा। अहियो मारै छी हम। हमे मारबै घर वाला भए के तऽ तोहूँ मारबी हमरा? चले ने, कथि ले गाल तर बोले बाप पुरखा हाथ सबके हाथ उठबे तऽ लगल। तोरा एहि बात के महसूस करऽ पड़तौ ने, घरे वाला के बाप छियै उ तऽ हमरो बापे ने भेलै, तऽ मारली केना के तू? एक रति हमरा लगा के जो नहि कहै छै तऽ आँखिमे लोड ढारऽ लगै छै, आँखिमे लोड। चुप चाप रह, अपन काम कर, बुढ़बा के नहि काम अड़ाबी। ला तऽ हँसुआ खोना छै। जो बाबू, तू घर जो। आबिते रहै छियै, आबिते रहै छियै, फतरिंगा जकाँ फानि कऽ डिबिया टेमी बजा कऽ झरकि जेतै ई सब। हम घर छोड़ि कऽ कतहु चलि जेबै, झरकि कऽ मरि जेतै टेमी पर ई सब। अपना अपनी खेतमे परान छै ई सबके। ओतना छोपली एक भोरसँ मारि करैत करैत तोरा फुर्सते नहि भेटै छौ। अहाँ पर तो अपना हाथ पर जो काम करे लिए आबै तब ने ई सबके मन से काम करे तब ने जाकर काम है। मन रहै छै कतौ, बवन रहै छै कतौ। अते काल से कखनी हम ककड़ि कऽ गेल रहै छियै घर, कहै छै केकर ने बाज जहिठना जाइ छै तहिठना बुढ़बो या तहिना ई ककरो मन नहि लत छै। केना के काम करबै, केहन मिलान बैठ कऽ कथी करै छी? हँ, हमरा पुता नहि लाल धान सब पर। तोरा अथी मारि खायल हेतौ ने, मारि खायल हेतौ। खेबा वाला सबके चलि गेलौ गर्मी, बुझै छियै हम। हम जाइ छी अंगना। जो जो, सुति रहिया जो, हम अपने छोपै। जो जो, आबै छियै, करू तेल लगा ससारि देबो सौंसे दे। जो। चलू ने आब साँझ आब सब। जो ने, फेर हमरा पैरवी नहि कर तहूँ। जो, हमरो कहै चलू ने, आबिते छियै, चलू ने। चलू ने आब, हम सब दिन भोर से हम चलू ने, करी काल आब अपन खा। जो ने, अपन तू खा लिअ, लहा खा कऽ आराम करिह, तब आबिह साँझ के। मन हेतौ नहि, मन हेतौ नहि, आबिह। जो। चलू ने। हम नहि जेबै। उठू, चलू ने, चलू जेबै तऽ नहि तऽ नहि। जो ने, बुढ़वा गेलै दिहे खाय लए दिहे। चलू ने। खा लोढ़िए लिअ बुढ़वा के। हमरे मारलक, चलू ने, अन्हार कुटकुट लगै छै, चलू ने। अन्हार खुट खुट लगै छै। चल चलो चलिए अपन साँझ अपन सब। मीठ मीठ बात बजैत रहै छै आ बुढ़वा के कुछ धुन कए देलियै तू। केहन गेलियो, कते मारली नहि मारली। सही तऽ हँसू एकरा पाँतर में। लातर में राख अपना से ठेकान के। चलो। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। ई वीडियो हमसब बनेलहुँ हँ जे एकटा जेनाकि मनोरंजन खातिर बनेलहुँ। मनोरंजन होइ छै ने, मनोरंजनके लेल मात्रे बनेलहुँ। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब, आओर जब तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै, सुधार करऽ पड़तै, ओहि हिसाबसँ सुधार करबै। दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे। नमस्कार, हम शिवानी सप्तरिया। दर्शक महोदय, ई वीडियो खास करिके अपने सबके मनोरंजनके लेल बनायल गेल अछि। कृपया एकरा अन्यथा नहि लेबै। जय मैथिली, जय मिथिला। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।